राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बबुआ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ हाँ लोग बदेत काहे गारी बता द बबुआ। अकेले काम करैत करैत परेशान हम भऽ जाइ छी। एते बड़का टा के घर बना देलखिन, लेकिन ई नहि भेलै कि हाँ एगो नौकर चाकर घर में लगा दिए, झाड़ू मारि देतै, पोछा लगा देतै, कनि खाने पीने में हाथ बटा देतै, से नहि भेलै हन। बड़ा परेशान रहै छी हम घर में, पोछा लगबऽ से झाड़ू मारऽ से मारिते मारिते एक घंटा बीत जाइत रहै हमरा। खाना रसोई के काम करू, खाना अंगना करू, खाना घर करू, की की करू, परेशान रहै छी हम, बड़ा ही परेशान रहै छी। ताहि दुआरे मन करैत जा कऽ आ कखनो कऽ सुति रहै छी। आहा, ठाढ़े ठाढ़े लगै छल जेना डाँड़ पीठी दुखाइए, फाड़ने जाइए। 10 मिनट एनाहिते लेट जाइ छी, कनि रिलैक्स होतै मन। नाम नाम नानी गाँव आबि गेलियै, नानी गाँव आबि गेलियै, नानी गाँव आबि गेलियै, नानी गाँव आबि गेलियै। ओए एते बदमाशी नहि कर, एहि बदमाशी के चलते तोरा एते ले कऽ एलियौ। हाँ रुक। की भेलै? भौजी बुझ तऽ के ले के हल्ला करै छै? अरे आबै छी। के छै? अरे दाइ। हाँ गोर लागै छी। हाँ, नीके रहू। भेल नहि? हाँ, कोना कोना आबै के भेल नहि बौआ? ओ मम्मी ये की भेल? अलो तोली के। अरे अले मामी के गजब छै नहीं तिले एकल दो छले भलाई ती, मामी के गजब छै नहीं तिले एकल दो छले। बौआ की कहै छौ तू बदमाशी नहि कर, कहै छौ ने। मामी के देखी ने नाइटी कते सुंदर लागे छै गे। अरे कोनो अलो तोली के ऊपर से झल झल दिखाई छै। इने इने खाली भौजी बड़ खाना पीना बदमाश बनि छै। गेलै? माय के खाना पीना पर याद आयल, हमर बड़ी जड़ जेते, बड़ी से हमरा छी। जा। ए बोली भात के बे। गेदाय गेदाय सबटा जड़ जेते। आहा भेले भेले। हाँ ये लो दाय, कते छोड़ो के भाई गेल हमरा। आउ ना, बैठू ना। ने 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 ने। भौजी बैठबै नहि हम तऽ घरे जेबै, घरे हमर काम जा काज छै। बौआ रह दे, ओ सो के खातिर छै। ओ छो के खातिर सुंदर लागैत रहे घर द्वार में। आहो कम सुंदर नहीं छी। बारा बदमाशी करै छै, ओही ला कहू हम मना करत रहले बौआ रे इनी उनी नहि कर तऽ ना। ये लगा नानी को मैं मार भी मामी के सामने में ते बेइज्जती है ते हमर। हां बेइज्जती तऽ कान पकड़ कर ट्या कर देबू। हां पहिले कर। मामी के गोल में देखे कथी छबे। अरे बौआ या बौआ। ये भौजी की कहू, छड़ा बड़ा बदमाश, जिन्नी जाहे तिन्नी बदमाशी करे, उन्नी से चार गो उल्हन हमरा सुना दैया। किया नीक स्कूल में नाम नहीं लिखौने? पढ़बै लिखबै नहीं छियै? पढ़ेबै लिखेबै, नीक संस्कार होतै, ज्ञान बुद्धि होतै, आइ तऽ बदमाशी नहि करतै, छोड़ि देतै बदमाशी। ये भौजी कतऽ से एकरा पढ़ैए लिखैए, हाथमे एको गो पैसा कौड़ी नहि छै। अहाँके पाहुन जे गेलखिन बाहर काज करै ला तऽ पैसा कौड़ी नहि भेजलखिन, भेजबो कतऽ से करो, काम काज हुनको नहि लगै छै तऽ कतऽ से नीक स्कूलमे पढ़ैए। हमरा गाममे छोरा सब बदमाशी भी उन्नी घूमै छै, ओकरे जरे इहो बदमाशी करै छै, इहो जाइ छै जिन्नी पबै छै तिन्नी घूमै फिरै ला। ताहिके चलते सोचलियै यऽ हमरा हाथमे पैसा कौड़ी नहि तऽ की भऽ गेलै, हमर भाय भौजाइ छै ने मातबर, ओतहि ले जाइ छियै, कहबै कनिका नीक स्कूलमे नाम लिखा देबै ला। आ नाम लिखा देतै तऽ नीक स्कूलमे पढ़तै तऽ नीक संस्कार होतै, आगे मुँहे बढ़तै। आँय हमर दै दियादमे सब देखै छियै कमा खटा कऽ कतऽसँ कतऽ बढ़लै, आ हम जतऽके जतऽ छियै। ओहिके चलते अयलहुँ, कहली भौजी कनिका नीक स्कूलमे अहाँ नाम लिखा देबै, 10-15 क्लास पढ़ि लेतै तऽ नीक रहतै ने। देखियौ दाइ, अहाँ अखने कहली कि अहाँके बेटा बड़ा बदमाश यऽ, तऽ जब माय बापके नहि गुदाने है तऽ हमरा गुदानतै, ओ हमर बात मानतै? हाँ ये भौजी अहाँके बात किया नहि मानब? आँय हम अहाँके फ्री दै छी, अगर जब बदमाशी करत तऽ हम मारब पीटब, अपना कब्जामे रखब, किया नहि अहाँके बात मानतै? आँय कहाँ दे गई में आ गई, देखियो हो यार टीवी में छेड़छाड़ करै छै, देखियो तऽ ये या बौआ जब टीवी बिगड़तै हमरा छोड़ि दियौ ने, कथी ला टीवी में लागल छी? रे चलो बहिन, इन्ने तो इन्ने तो चुनकी वाला ने देख, तोरा के कहै छै बाल बिल के चलिए बाल बिल। बाल बिल कथी रखबी ने? कहलिया हाँ। अच्छा से एकता पर रहिए, बदमाशी नहीं करिए, आ जे कहतो मामी से काज करिए, समझली? पढ़े लिखे ला जाइए। हाँ आ एना टीवी उवी के छेड़छाड़ी कोनो चीज कतौ पर रखल रहतै ओकरा उठा पुठा के इन्नी उन्नी नहीं करिए, बदमाशी बेसी नहीं करिए तब पाती पाती फोड़ देबो। अगर नहीं करबे एको बेर जे मामी कहतै जे चुनालाल बदमाशी करी अब ओता से करची लेने आ कांच करची से पूरा देह फोड़ देबो, से कह दै छियो। नहीं करबे बदमाशी। कहली भौजी अहाँ जे कहबै ने सेहे ई करतै, बुझलियै? अच्छा ठीक छै दाइ। आ कहलियै भौजी ने नीक स्कूल में एकर नाम लिखा दे। अच्छा दाइ, लिखा देबै, लिखा देबै। आ भौजी, एहि झोरा में बौआ के सबटा कपड़ा है, ई अपन कपड़ा लत्ता अहाँके नहि खींचे के पड़त, ई अपने कपड़ा लत्ता खींच लै छै। हाँ। अच्छा। ओहो अपने जे नहाओ लै छियै मामी। बड़ चिक्कन। हाँ। ठीक है बाबू। कहाँ जाइ छियै? हाँ, जाइ खाना छी। पीना खा कऽ ने जैतऽ। ये भौजी, बकरी पठू ने खेते में छोड़ कऽ चलि एलै, चोरै छलै तऽ ई बदमाशी करके तऽ एकरा कहले धोइ अबै छै पहिले। जाइ छी बाबू, ए नीक से हम की ठीक। बदमाशी नहि करे भौजी, जाइ छी। अच्छा अच्छा, भेलै। मैं गे ए हाल चाल कहलिया तू। ठीक। ओ हमरा से मिले ला आई है। हाँ, अब तू मन लगा के पढ़ाई करिए, भौजी देखैत रहबे। ठीक छौ। अच्छा। बाय बाय। जाबू। बाय मम्मी। चलि गेल मम्मी, चलि गेल। ओ, मामी ये आब जाओ टीवी देखे ला, मम्मी तऽ चलि गेलै, हम जाइ छी। अखन नहि, झोरा राखि कऽ आउ। ओ हँ, जाइ छियै, राखि दै छी। राखि कऽ जल्दी आउ। हम कहना जी दोसर के बाल बच्चा के स्कूल में नाम लिखाबै ला, पढ़ाबै लिखाबै ला भऽ जा कि मर पढ़ धऽ कऽ अपना औकात नहि छलै जे अपना बेटा के पढ़ैत लिखैत कऽ हमरा कपार पर थोपै। हाँ, अरे कते नीक भेलै, हमरा तऽ एगो नौकर के तलाश छलै हन, ई तऽ फ्री के नौकर घर में आबि गेलै। पढ़ायब लिखायब अपन बाल बच्चा जे होत तकरा, और एकरा से तऽ हम घर के सारा काम काज करबेबै, फ्री के नौकर चलि एलै। मम्मी ये यहाँ किया? हाँ हाँ, हमर दुपट्टा छै। ओ। कहली बौआ यौ, ओ। हम जे जे कहब से करबै ने, बात मानबै ने? ओ मम्मी कहलकै हमरा। हाँ। मम्मीए के बात मानिए। तऽ सुनू ने। की? कहला कि सब घर दुआर में सब तरी एम्हर उम्हर झाड़ू मारि कऽ आ कनि पोछा लगा दियौ। ए हमरा नहीं कहलकै माय जे मामी के झाड़ू तालू मारि दिया गोल में आ पोछा मारि देला, नहीं कहलक ई बात। अरे हम कहै छी तऽ नहि भेल, अहाँके मम्मी की कहल जे मामी कतौ से करिए? ओ तऽ पलाई तऽ कहै छलै। अरे बौआ, अहाँ झाड़ू पोछा लगा दियौ तब अहाँके जब बड़ी भात खाइ ले। बोली भात? हाँ। अलो तलिके ये मामी ये ये कितने नीचे आए। हाँ। ये आए हमरा बोली भात कितने दिन के बाद न छीबे थे। किया? अपना गांव में कहाँ भात के यो न छीबेले। तो कते खाइ छलियै? आई कते दिन से लोटिए खाली खाइ छलियै मामी ये। ओ। ओ। तब अहाँके भरि पेट दे बड़ी भात जा। भरि पेट देबै ना? हाँ, काम कर लिअ। जाइ छी तब तऽ धाइ धाइ हम पोछा के मारि दै छी झाड़ू चौकी। ठीक छै, जाउ। हाँ, ने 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 केने आइ? बढ़िया है, फ्री के नौकर हमरा मिल गेलै। कते भिखारी, खाहो के उपाय नहि छलै एकरा सबके, खाहो के उपाय नहि छै। हमर पोता भोरे से नहि देख रहल छियै, कतऽ गेल हन नहि गेल हन से नहि कहि है। रहै छलै तऽ ओहिके सेवा सब कऽ दै छलै, कोनो चीज अढ़ा दै छलहुँ तऽ तुरन्ते सामान सब आनि दै छलै है। आ कतऽ गेलै हन से नहि कहि है। आ जाइ छियै पूछै छियै कतऽ गेलै हन नहि गेलै हन से। सबटा काम काज छोड़िए कऽ चलि गेल छलियै नैहरा, एहिले तऽ बकरी सबके ला कऽ बान्हि देलियै, या अगना घर बहारि लै छियै, सबटा काम काज ओरिया लै छियै, कथी करियै। कनिया, ये कनिया। हाँ बाबूजी। पोता कतऽ गेलै हमर? ओकरा तऽ हम अपना नैहरा धऽ एलियै। नैहरा धऽ एलियै? हाँ। अहाँके दिमाग सठिया गेल की? हैं? बाबूजी, हमर कला दिमाग सठिया जेतै? नहि देखलखिन एतऽ पर रहै छलै तऽ छौड़ा सब जरे भरि दिन ओहि गाछी ओहि गाछी ओकरा अगना ओकरा घर बौआइत रहै छलै, सब से 10 गो उलहन पर तर अबै छलैया। आ तो रहै छलै तऽ केहन हमर काम धाम कऽ दै छलै, आ कनि मालिशो सब कऽ दै छलै है, आ दोसरो काम सब करै छलै है, ओतऽ किया दऽ एलियै अहाँ? ओतऽ दिएलियै ला कि एतऽ भरि दिन बौआइ छलैया, ओतऽ देखै छथिन हमर भाय भौजाइ छै पैसा कौड़ी वाला, तऽ कहलियै दिया छै नीक स्कूलमे नाम लिखा देतै, पढ़तै लिखतै, नीक संस्कार होतै, कि हियाँ रहि कऽ नरबहे रहतै से नीक रहतै। हाँ हाँ, आ तो अहाँके ज्ञान देले नहि होइ छलै, आ दऽ लियौ ओतऽ, एतऽ पढ़ाइ छुटतै कि नहि छुटतै? सरकारी स्कूलमे नाम लिखायल छै से हैं? सरकारी स्कूल में पढ़ै छलै छौड़ा, पढ़ै छलै, देखै नहि छलखिन हँ, इन्ने से इन्ने बौआइ छलै, सरकारी स्कूल में पढ़ाइ होइ छै आँय? अहाँ बुझै छै नहि होइ छै पढ़ाइ, पढ़ाइ होइ छै नहि केना है, विद्यार्थी पढ़ै छै आ गार्जियन ओहिपर गार्डिंग करै छै तब पढ़ाइ होइ छै। हम कते दिन कहै छलियै बौआ तैयारी कऽ दै छलियै भोरे कऽ, जो जो पढ़े तऽ भागि जाइ छलियै इन्नी उन्नी खेले कूदे, सरकारी स्कूल से नहि कुछो होय वाला है, अपन नानी यहाँ गेलै या बढ़िया स्कूल में बाप नाम रे लिखा बाप, के जे मोन हुए से करू, हमरा पोता के किछु भेल तब अहाँके हम नहि झाड़ब तऽ फेर कथी लए। ठीक छै, हम जा रहल छी। आजकल का बच्चा सब कैसा कैसा हो गया, पढ़ने का नाम नहीं लेता है, और गार्जियन सब बोलेगा हाँ आ क्या पढ़ाते नहीं हैं। आ हा हा झूना लाल जी। हाँ हाँ मास्टर साहब, प्रणाम प्रणाम प्रणाम। बैस मास्टर साहब। और सब ठीक छै? अरे हम तो आंगन में जा रहे थे, आप यहाँ बैठे हुए हैं। क्या बात है? हमको एक चीज बताइए, अगर बच्चा को पढ़वाना नहीं था तो काहे के लिए एडमिशन करवा दिए? काहे एडमिशन करवा दिए? एक दिन भी स्कूल नहीं जाता है। के कहे हम हैं, अपना भर तो हम गार्डिंग करता है, हैं नहीं करते से नहीं, पढ़ाई लिखाई पर तो हम अपने ध्यान देते हैं, इसको मतारी साहब है ना से नहीं ध्यान देता है एको रत्ती। देखिए झूनालाल जी, कल जो है ना हम लोग के विभाग का बड़का साहब आए हुए थे। हाँ। और वो जो विद्यार्थी कम देखे ना तो हम ही लोग पर बिगड़ करके फायर हो गए है आकि इसीलिए आप लोग को है मास्टर में बहाल किया गया है, एक भी विद्यार्थी नहीं है, काहे नहीं ध्यान देते हैं, नौकरी खा जाएंगे। अब कहिए, एडमिशन करा दिए हैं, नाम लिखा दिए, तो बच्चा को भेजिएगा तब ना हम पढ़ाएंगे। से तो सही कहै छी। आप लोग दोष दीजिएगा कि मास्टर पढ़ेबे नहीं करता है, सरकारी स्कूल में पढ़ाई होबे नहीं करता नहीं नहीं है। नहीं नहीं नहीं, मास्टर साहब के थोड़े हम दोख दै छियै, विद्यार्थी सब हम दोख दै छियै। आँय, हमरा की कहै छियै अहाँ, ओकरा मतारी साहबके जाके कहियौ अपन। चलिए ठीक है, उसके माता पिता को सोचना चाहिए कि बच्चा पढ़ेगा कि नहीं पढ़ेगा। हम उसी से जाते हैं, बात करते हैं, बात करते हैं। अरे दूरी के देखक, हमरा पोता के भेजल के नानी गाँव आँय, आ मास्टर साहब से खोजि रहल छै। सही बात लोक कहै छै, जे अगनामे एगो बूढ़ नहि है, जे अगनामे एगो बच्चा नहि, ओ कहीं अगना भेलैया? आँय, हमर बेटा जे रहै छलै, जिन्नी से पाबै छलै तिन्नी से दौड़ कऽ आबै छलै, आँय कते नीक लगै छलैया। आ एहि बेर बेटा जे चलि गेलैया तऽ बुझाइ पूरा अगना सब सम सन्नाटा हो गेल, नहि नीक लगै छै एको रत्ती। हमरा बुझाइ कि केम्हरो से बच्चा हमर चलि आबी तऽ मम्मी मम्मी करे। चुनालाल की माँ। ओहो मास्टर साहेब, की बात, आबऽ ना बैठ। अरे कुर्सी उर्सी छोड़िए, हाँ समझी ना। बैसक, कथी कहै छथिन? चुनालाल कहाँ है? चुनालाल के तऽ हम नानी गाम दिए लिए। नानी गांव चला गया? हाँ। अरे तो नानी गांव चला गया तो पढ़ेगा लिखेगा नहीं? सरकारी स्कूल में पढ़े से कथी होइ छै? कुछो नहि अबै छै धिया पुता के। आँय, एते दिन तक सरकारी स्कूल में भेजै छलियै, कहाँ कुछो अबै छै? भरि दिन छौड़ा सब जरे उन्नी गोली उन्नी टाल बुली उन्नी ओहि गाछी में उन्नी ओहि गाछी में बौआइत रहै छलैया। ताहिके चलते कहलियै ओतऽ पर जतै नीक स्कूल में बढ़िया में एडमिशन हमर भाई भौजाइ कऽ देतै, पढ़तै ओतै। देखिए मैडम, आप लोग जो है ना मास्टर को दोष देती हैं। हाँ, बच्चा नहीं पढ़ा तो मास्टर गलती किया, मास्टर नहीं पढ़ाया, लेकिन आप लोग बच्चा पर ध्यान देते हैं कि आपका बच्चा स्कूल जाता है कि नहीं जाता है? जब से एडमिशन करवाए हैं, हैं मात्र 4-5 दिन उसका अटेंडेंस है, एक दिन भी स्कूल नहीं जाता है। तो स्कूल जाएगा तब ना पढ़ाएंगे, और जरा सा उसको डांटेंगे मारेंगे, हाँ तो आकर के कंप्लेन करेगा। आप लोग बोलिएगा कि हमारे बच्चा को काहे डांटते हैं, काहे मारते हैं, तो ऐसे में बच्चा पढ़ेगा? तऽ वही के चलते ने नानी गाँव दिए लिए या। आँय, ओतऽ पर न कोनो बच्चा जरे खेले जेतै न कतौ जतै, आराम से गाड़ी में बैठ कऽ जतै स्कूल, आ स्कूल से फेर गाड़ी में बैठ कऽ घरे अतै, घरे भर में रहतै, खतै पीतै आराम से रहतै। आ बता नहीं पढ़तै हमर बेटा, चलि गेलै नानी गाँव, ओतै पढ़तै लिखतै। ये तो पहले ना आपको सोचना चाहिए कि हमको जो है सो प्राइवेट स्कूल में पढ़वाना है, तो नाम कटवा लीजिए, नाम रहेगा तो हम लोग पर जिम्मेदारी रहेगा ना। अच्छा ठीक है, जाथिन नाम काटि देथिन। हमर बेटा एतऽ नहि अतै, ओतऽ बड़का स्कूल में नाम लिखा देतै हमर भौजाइ, अब ओतै पढ़तै। कैसे समझाए गार्जियन को, कैसे समझाए? ठीक है, हम तो जाते हैं, हमारा तो जो काम था कहना कह दिए। सरकारी स्कूल में ने खिचड़ी दे है धिया पुता के खाला, ना नीक से पढ़बै है लिखबै, भरि दिन बच्चा सब नरबहेर भेल रहै छै। आ तब आला कहै कि नहीं नाम कटवाएंगे, उसमें से नाम काटि देतै, काटि देतै, कोइ जरूरी। हमर बेटा बड़का स्कूल में पढ़ै छै ने, नीक से हुआँ खतै पीतै आराम से हमर बेटा रहतै। हाँ, केना हमर बेटा रहैत होतै नहि रहैत होतै से नहि जानि। केना लाबै बाप के हलुआ? बलो दिन मामी हमरा काम काज कलाबैया आ बुझल तऽ एते कहूँ काम केलकै आर लोक आ कते हमरा छै काम कराबैया, चूल्हा चौका बर्तन बासन सबटा हमरे छै, एतऽ की झाड़ू तक हमरा मारे पड़ैया, पोछा तक मारे पड़ैया, आ खाय लए नहि देलक एक बोल छै। काम कऽ लै छी आ मांगैत मांगैत लै गेलहुँ आ खाय लए नहि देलक। जहिया छै तहिया छै खाली काम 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 काम, खाली मामी हमरा करबाबैया। कहाँ गेलू ये? दूध लऽ लिअ। रे तोरी में चुना गेल तू रे। ये चचा तू? रे तोरी में कहिया आयल रे? ए चचा, तू हमरा नानी गाँव में दूध दै छह? बुझही, हमही ने दै छियै दूध जे छै से। हेलो तोली के। हम तऽ रोज अबै छै दूध दै लए, तोरा नहि देखै छलियौ हन रे। चाचा हम तऽ कते दिन चलै छियै तऽ। तऽ कहाँ देखै छलियौ हन बाहरमे? बाहरमे नहि रहै छली से? नहि, ओ ऊपरमे जाइ छलै काम करै लए। ओ छत पर बे? हँ। बुझही अरे की? पोछा लगबै छलही रे? की कहिया चाचा, ओ ए हमर में आया तऽ देलकै हमरा पलै ले आ हमरा छै मामी पोछा चमलबाबै है, बर्तन बासन करबाबै है। बुझही तऽ मायके नहि कहली ई बात जे नानी गाँवमे हमरा मम्मी पोछा मरबाबै है, बर्तन अथी करबाबै छै? हम कहैत रहै छै ने मामी के हम माय के बता देब तऽ की कहै, माय के बताओगे तऽ मारि देंगे अथे। से कहै छौ? ओ हे एतबे नहि होइत छै, मुँह चापि के आ घोल में बंद कऽ के माल तऽ हमला। बुझही ओ कनबो कुछ बाजै छियै तऽ हैं आ ई बात हमरा माइयो के नहि बतबै दैया, फोनो छै ने बतियाइ दैत रहैया। हाँ हाँ, कहि दियौ सबटा बात अपन गौआ लाओ के। लाओ पतीला लाओ, पतीला लाओ। कहि दियौ। नहि तऽ इएह लऽ जाओ, डोलची लऽ जाओ, इम्हर आउ। हालिए इएह में 2 लीटर दूध है। 2 लीटर? हाँ, 2 लीटर कम दूध तऽ दऽ नहि देब। है ना? नहि, कम नहि यऽ। डोलची धो कऽ हमरा दऽ देब, साँझ में एबै तऽ लऽ जेबै। होते। अहें कहलियै जे ई कला छोट बच्चा से काम ताम करबै छियै। बुझियौ कोनो हम धान कटबाबै छियै, बोझा उठबाबै छियै? घर में कनि अगर पोछे लगा देलकै तऽ की भऽ गेलै? फ्री के खाइ तऽ अतबो नहि करतै। चलू, ई तऽ अहाँके अपन मैटर यऽ, लेकिन फिर भी गरीब छलै हन, एकरा अहाँ पढ़ैतियै लिखैतियै तऽ ई जे छै से एकरा काम काज घर दुआरिके करबै छै, ई बात हमरा नहि बुझाइए ठीक। अहाँ जे एते हमरा प्रवचन दै छियै, अपन माय बाप के हाय पानी के अपन बाल बच्चा के पढ़े, दोसर के किया देतै? आँय, आ दोसर के बुड़बक तऽ नहि है कि फ्री में खुएतै आ पढ़ेतै दोसर के बाल बच्चा के? अरे, हमरा तऽ ई मैटरमे ज्यादा नहि बुझल यऽ, हँ, लेकिन फिर भी जे छै से हाँ, तऽ नहि बुझल तऽ नहि बाजू। कोइ मजबूरी हेतै तें एकरा माय देने हेतै। मजबूरी तऽ जलमल कोइ कोइला। आँय, चाचा ओ मजबूरी छलै ना। जाउ जा, जाउ, अहाँ दोसर के बीच में नहि पड़ू। अच्छा, चलै छी, जे छै से डोलची धो कऽ रखब, साँझमे लऽ जेबै। राखब, जाउ। ठीक। लबर लबर माय गे, हमरा लबर लबर बोल छलियै। आँय, कथी छ? आँय, तोर बाप के माँ के धगल होता, हम फ्री में खिएबे तोरा? लबर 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 फटर फटर बजे है के मरबा रहे तक। बचिया नहीं तो हमरा इसकुल बोल से के- काज कलाबै छियै कहिए इंग्लिश लग। इंग्लिश मीडियम में तोरा पढ़ेबा, डॉक्टर इंजीनियर बना देबो। अपना माय के होय पढ़े छला नहीं छला हाय भगो की हम। मैं हमरा दल गया तो पढ़ावे ला, आई हमरा जे काम कलावे नहीं करे छै तो बाल पे कोई बात नहीं। हम अपन गौआ के कहलियै ने सबटा बात। हमर गौआ जेतै हमरा गाँव ना तो हमरा दादा के आ माय के कहते, अपने पता चलते मामी के, अपने एतै तो हाँ महले या गली हमरा। रे बौआ, 1 लीटर दूध दीते। की कहलक? 1 लीटर दूध। अरे, दूध तऽ खतम भऽ गेल। भोरे ने कहितहक तऽ 1 लीटर दूध दैतियै। हमरा तऽ सब उठौने वाला के दै छियै सब। ई सब डोलची खाली छै, अखने दूध दऽ कऽ एलियै हन। कनि हमरा तबियत खराब यऽ तें हम लै छी दूध। अरे, दवाइ दूध- खाइ छी से। हमरा कहना हम तोरा जहिया भी लैके रहतौ ने तऽ एक दिन पहिले साँझे के कहि देल करऽ जे भोरमे दूध चाही। दूध कतऽ से एतै? ऐं, हर घर में दूध चाही आ माल जाल के आदमी पोसै छै? से तऽ माल जाल तऽ आब कम पोसै ऐं, छै। आ अपना गाँव में कए गो माले जाल छै? तीन चारि गो महींस छै, दू तीन गो गाय छै। ओकरे दूध जे छै से नपै छियै आ जाकऽ बाजारमे दो अबै छियै। एगो तऽ तोरे कुटुम ओतऽ जे छै से दै छियै समधियानामे। ओ। गेल छलियै हन ओतहि आइ। हमर पोता सब ठीक छै? की तोहर पोता ठीक रहतऽ? उएह बात तऽ हम तोरा ओनाहितो मिल कऽ कहैवला छलियौ हन। एहो इम्हर आबऽ कका। कहलियऽ तोरा एते है उपाय नहि छह जे एक बेर पोताके एक साँझ खुआ सकै छहक? आँय, ओतऽ जे भेज देलक हन ओकरा नानी गाँवमे जे छै, ओ जे छै ओ मौगी एक नम्बरके नटीन मौगी छै। ओकरा मारै छै, पीटै छै, ओकरा झाड़ू पोछा लगबाबै छै, काम करबाबै छै ओतेटा बच्चाके। आ तू सब की सोचलहक कि जे ओकरा ओतऽ दऽ देबै तऽ ओ सब जे छै पढ़ेतै लिखेतै? मारे पीटे छै, काम सब करबाबै छै। तोरा कथी बुझाइ छौ जे पढ़ा लिखा बाप कऽ रौ कलेक्टर बाप। बना देतऽ, कलेक्टर बना देतऽ? पर पुतौआ छै ने से दऽ एलै हन। हमरा नहि होइ छलै शौक से हम दऽ एतौ, हमरा तऽ ओतै हम अपने राखै छलहुँ। ओकरा जखन पढ़ऽ लिखऽ के उमर छै आ से पढ़ऽ लिखऽ के उमरमे एकरा जे छै से एतऽ छोड़ि देलकै हन आ कते अथी करै छै। खैर छोड़ऽ, नहि छऽ दूध, रहतै तऽ एक दिन पहिले जे छै से कहिहक हम। कहलियै, कथी कहै छथिन भाईजी? कहबै कथी? ऐं, तोरा एते है उपाय नहि छौ जे बेटाके पढ़ेबक लिखबक? सबटा बात तोरा ससुरके कहलियौ हन। बेटा कहबै के जे तऽ छै हम से दिएले नानी गाम में हँ पढ़ाबै ला। बैरिस्टर पढ़ि लेतऽ गऽ। हँ हँ, नानी गाँव तऽ दऽ एलै हन। पढ़बै लिखबै लए है आ तऽ काम धाम करबाबै छै पोछा सब मरबाबै छै आ टाइम टेबुल खाय लए देबे नहि करै छै पोछा सब मरबाबै छै हमरा बेटा से काम काज करबाबै छै तऽ तब की बुझै छियै अहाँ हैं कलिया तऽ संस्कारी बनतै गे दाइ गे दाइ ओतना बड़का ठोपनी बड़का बच्चा से काम काज करबाबै छै आँय हमरा भौजाई के नीक नहीं होते नीक नहीं होते हम अभी जा छियै अभी अपना बेटा के लेकर चलि अबै ओतऽ से हम कहलियै कि हमरा भाई भौजाई के मार रुपैआ पैसा नीक स्कूल में नाम लिखा कर बेटा के पढ़ते लिखते आ से जाके धोछिया केना काम काज करबबैया हमरा बेटा से हम अभी के अभी जाइ छियै आ ई अपना बेटा के लेकर चलबै 50 टा बात अपना भौजाई के हम कहबै मैं गया बाबा हमरा से तू बकतूती करबे बर्तन बासन ओहने पड़ल है आय ओहने पड़ल है तू हरदम खाय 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 आब तोरा बांध के रखबो कथी भोर से लगा खैता कम गेलू ये दे काहे ला दे बड़का तू हमर पहाड़ तोड़ देलक बड़ दो गेलो ना मत कलेक्टर बनबै ला ले आ अतै बांध के रखबो अतै बांध के भौजी छियै आँय? अहाँके तऽ एतो शरम विचार नहि लगैया आँय? देखू तऽ बच्चा के केना हाथ गोर बान्हि देने है आँय? ओहिसँ तऽ भगवान भगवती कहलक अहाँके एको गो बाल बच्चा नहि भेल आँय? कोइला नहि होतै माय कोइला के नहि माय, हम कहने छलियै से हमरा बच्चा के पढ़ाइत लिखाइत इएह अहाँ पढ़बै लिखबै छी आँय? भगवान रुपैआ के घमंड केहन केहन के उतरि जाइ है जे केहन केहन के रुपैआ के घमंड उतरि जाइ अहाँके नहि पढ़ाबै लिखाबै के मन छल तऽ अहाँ हमरा कहिती कि हम अहाँके बेटा के नहि पढ़ाब लिखाब हम नून आ रोटी खियैती अपना बेटा के अपना घरे रखती आँय अहाँके कनिको लाज विचार नहि भेल जन्मा लेलहुँ अंगरा गेलहुँ हमरा घर पर नहि छल तऽ ओतऽ हाई पर जन्मैली किया नून चटा के सोरिया ने मारि दितियै किया मारि देबै बेटा के नून तऽ लऽ कऽ जाउ ने ओतऽ जबै नहि तऽ अहाँ लेखन कसाई नहि लगुन धऽ देबै बाल कमा कऽ धऽ गेल हमरा तऽ बेटा के कोना पोस पाइल नहि, पढ़ा अहाँके घर दुआर है हमरा बाप मतारी के घर दुआर छै ने आइए बच्चा के एतने टा के धऽ गेली जे हमर भाई भौजाई पैसा कौड़ी वाला है हमरा बेटा के पढ़ाइत लिखाइत नीक स्कूल पाइ में नाम कौड़ी तऽ लिखा फेंक देब। दिए पाइ आँय? के ओहिमे गंजन मामी के गलती नहि ओहिमे तोले गलती जबटा छै अरे बेटा तोले गलती छै ओकर हमरा गलती- तऽ दऽ देला अई हमरा दिन रात काम काज करावे जलमाला जल मुंह चप चप के गे माय गे माय सहिए कहै छी बेटा एकर कोनो गलती नहि सबटा गलती हमर छै आँय हमही रे माथा में खुरपति दिमाग घुसि गेल छै हम तऽ कथा पर कथा नहि कहू तऽ सजाओ बेटा के लऽ कऽ अरे और आइ के बाद कहियो अइबो नहि करब अरे एकर मुंह देखायब कहि देलियै नहीं अब का दोजिया नहीं अब नहीं जानी अरे जिंदगी में नहीं यहाँ के दूरा पर टपब आँय कथी लए टपब जेहन नून रोटी रहतै ने अपना घर खोबै आ रहबै ले जे खोबै आ रहबै जैबे करबै कि कथी है आँय देखऽ तऽ एहन कहीं भेलैया लोकके नहि कहै छै बाबाके बखार या धियाके उपास चुप रह देखलियै दर्शक बंधु नून आ रोटी खिया कऽ अपना बच्चाके अपना पासमे रखब अगर जे कहबै हमरा नैहरा वाला लोक धनिक मनिक है आ ओ हमरा बच्चाके पढ़ा लिखा देत से कहियो नहि पढ़ाइत लिखाइत आइ हम अपना बेटाके छोड़ि गेलियै जे अपना यहाँ बहै जेतै एतऽ पर रहतै हम मामा मामी पढ़ौतै लिखौतै नीक स्कूलमे नीक संस्कार होतै मगर देखलियै की करबेलकै हमरा बेटाके पढ़ेलकै लिखेलकै नहि काम काज करबेलकै आँय आ बच्चा काम काज नहि करलकै तऽ ओकरा मरलकै पिटलकै ताहिके चलते कहै छी बच्चाके कतहु नहि भेजू अपना पासमे रखू सुरक्षित रहत बच्चा नीक।